वीडियो बना ना अपना आरके। नहीं वीडियो ना फोटो ले ले तू ए यो ने तो देह में चोटे ले जा हम तो रील सकल जाइ छी रे। ए फोटो नहीं वाला नहीं पूछते ही रे। हमला आयल हम तोरा बड़ा फोटो खिंचाल। ये दीदी रे। हाँ? कल आता है जो ना ई हमरा आरके इलाका छी तोरा था अरे अपन एरिया है रे 1 फीट के आदमी छी तोहर इलाका छियौ। सब दिन हमरा आरके तऽ आबै छी रोज के। यौ त अहाँ सबके हम सब त डिस्टर्ब नहीं कैलिए ना। ए बीच में बोलेगी नहीं बीच में जा बोलेंगे नहीं तो क्या करेंगे? दो आता था ई एहिठमा टिकटॉक बनबै छै ने हमरो आरके। नहीं हम नीचा में बहिन बनाएगा। डिस्टर्ब करै छी। हमरो आर यौ चलू ने ओतऽ टिकटॉक बनेबै। ए गजब के लोकेशन छै तऽ यार पूरा मजा आते की। टिकटॉक जे छै ने हम चलू ने गोल घर पर बना दै छी। गोल घर पर गजब के सीन आबै छै की। अच्छा ठीक छै चलू ना। आ, एकर गौवा तेहन ठंडा कए दै छै। दुनू आदमी के देखी के नीक। गौ बाबू हवा कते नीक ठीके कहलियै। ये मजा चलि एतै आइ नहि ये। हां आउ ना देखै छियै। गौ बाबू यौ ओतऽ से देखी ने कते नीक लगै छै देखै मे। तेरी को एहने जगह पर हम चाहै छियै जे अहाँके वीडियो बना दी। देखी कते नीक लगै छै। गौ बाबू गौ नाव देखू यौ यौ ना देखू ने कते नीक चलै छै यौ। यौ देखो त कते झरना छलै यौ। गौ गौ तोरी के मस्त जगह छै ने। हां कते नीक लगै छै। एहिना वीडियो बनाबऽ पड़तै। हमरा टिकटॉक बना दो। हम अहाँके टिकटॉक बना दै छी डांस करू तऽ। ये दीदी के त डांस करो एटा टिकटॉक पे गाना नहीं होई। हाँ उनके त कते नीक हम निकाल ले। हम गाना बजाउ ने तब ने हम डांस करब। कनियो सब डांस करै छै अपना कहना चलू ने कनिया और के कर दियौ ने। हम बनेबै। अल्लाह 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 3 2 1 गो। एगो चुम्मा दे दे राजा जी बन जाई जतरा। एगो चुम्मा ले भेल कि नहि भेल? भए गेल। अच्छा और दोसर बना दू। सरियो प्रणाम बा उनके खातिर हमर जीवन तमाम बा। सरद पुरा द हमर मनवा के सरद पुरा द हमर मनवा के। भेल कि नहि भेल? बहुत सुंदर भेल ये देखू ने एक बेर। अब ताल हां कोनो ताल नाचू ना ये। अपना लोग के सेल्फी लेबे तो तू फोटो लेता हमार। ला नहीं छै। रुकू लोग सब चलि एलै। ले ले अहाँ अपन बनाउ। है तऽ ठीक छै बताउ गाना बताउ। अले ना ओए साला कैमरा ना ले। ए डिस्टर्ब नहीं करो ना। ए आता ना। ए भागो ना टिकटॉक बना छै ए, बीच में। ए फोटो ले फोटो ले ले। फोटो तो एक तो बना। ए बगल बनाबू अपनो। आओ तो बोलिया। सब करी ए ए बगान यौ अहाँ सब एना केना करै छियै? ए ए ए देखै नहीं छौ जे हमरो आरके ए फोटो खींच ली ना तो लड़का। ए, हमरो आरके टिकटॉक बन निकल ना। देखै नहीं छौ। ए लोकल है, लोकल अपन एरिया है। लोकल से की भए गेलै? हम तो घुमै ला आयल छियै, टिकटॉक न बनेबै। फोटो खींचली ना, चल निकल ना। निकल। ए आ मतलब नहीं नहीं अभी बनेबै ना, घुमै ला आयल छियै, घुमबै त। वाला दीदी के ए बोले बात न न टेरिया हमरा जा तू सब अपन बना। ऐ कात बना दीदी। अरे फोटो ले लू तो ना। लिया देखिए दीदी के कते ए बगल कर ले। अथी पार्टनर। हां वीडियो बना ना अपना। नहीं वीडियो ना, फोटो ले ले तू। ए हम हम तो रील सकल जाइ छी रे। ए फोटो में वाला नहीं पूछते रे, हमला आयल हम तोरा बड़ा फोटो खिंचाल। ये दीदी रे हाँ? गला का जो ना ई हमरा के इलाका छी तोरा था। अरे अपन एरिया है रे, 1 फीट के आदमी छी, तोहर इलाका छियौ। सब दिन हमरा के तो आबै छी रोज के। यौ त अहाँ सबके हम सब त डिस्टर्ब नहीं कैलिए ना। ए बीच में बोलेगी नहीं बीच में क्या बोलेंगे नहीं तो क्या करेंगे? दो आता था ये एकना टिकटॉक बनबै छै ने हमरो के, नहीं हम नीचा में तू बनाएगा। डिस्टर्ब करै छी। हमरो आर के फोटो घिचबै ले आयल। ए नहीं हमरा काम कथी करै छै त फोन नहीं खींची ना नीचा जो तो लोग हम नीचा डिस्टर्ब करै छी, ओकर जेम कखिल भिरले? ककरो देव नहीं मिले जो नीचा जो नहीं पहले बात नहीं चल जा, अपन के एरिया है अपन के। ए एरिया कुत्ता के है छै, तू कुत्ता छी? ए नहीं निकलवी की देखेबो तला कथी देखेबे? नीचा उतर रे दुआटा के संग में छोरी मगी छोट कथी बेसी बुझै छी। अखन जे हमर पार्टनर एक कल जे करतौ न त एतो भीड़ लागि जेतौ, जम्मा लागि जेतै लोग। ए! केकरा बुझै छी? अरे तोरी के ये केहन बात बजियै झरकल सन के बोली। फोन जाइ जे उठाइए के फेंक दी। ए तोला ये गाम मने नहीं छौ, चल निकल। कैला निकल निकल निकलबै जगह तोहर छियै। नहीं नहीं जेबी त हम लोग फोटो खींच ले। जो फोन घुमा। हमरा जाना मन है। खींच खींच दी, चलो अपना साइड पर खींचो भाई। अपना के नहीं हमरो जाना मन है। अखनी से अभी ने देह अखनी से देह में लगने लगी, मुंह कान फोड़ देबो। ए मुंह कान फोड़ देबो। बेटी लेवल लेवल नहीं कर, बेसी लेवल लेवल नहीं कर, मुंह कान फोड़ देबो। हां कोने जा करो, कोने जा कोने जा के देबे, कोने जा करो, कोने जा करो, कोने जा के अरे मार दे रे, बोल रे। हां कोने जा करो। अरे रुक रे, फेंक देबो। तू अपना हाथ में जा कर। छोड़ दियो ना यार ना। फोन कथा कोनो काज करत चल काज के नहीं हमरा एलिए। ए चल और या दे दे मने सटेलो 2 फीट के ए या थप ए मार बजे जो चले या ले ले थप ए थम तो अथ दी आ या ना, अरे या ना हो गया ना के हम तैयार है दोनों टा छोला छोली यार। बाहर से हम कहता है निकल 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 बेटा। ए सब लोकल से छोड़ दे ना। आप डर गेले, आप डर गेले। अपने नहीं डराली रे, उठा के फेंक देबो त। ये पता नहीं की एगे मत की एगे पता नहीं की एगे मत की। बड़ गर्मी लागि गेलै। कते हल्ला करके बदर खसा से सपक छले हमारी सब चल से नहीं जाए। सुनो ने ए सब में घुमै वाला नहीं छै की? देखै छै ना छोरी मौगी के त ओहिना करै छै शायद। हां ई सब ओहिना करै छै सार। बूढ़ भऽ गेलै से त एना करै छै, जवान रहती त कथी करतै?